साओन मासक तेसर सोमवारी मे हमरा सौभाग्य भेटल अछि समस्तीपुर जिला मुख्यालय स्थित बाबा थानेश्वर नाथ महादेवक दरबार मे अयबाक। एहिठाम श्रद्धालुक अपार भीड़ छै आ प्रशासन द्वारा भीड़ नियंत्रित करबाक प्रयास लगातार भऽ रहलैए। समस्तीपुर बस स्टैंड सँ सटले रहल ई स्थान आस्था श्रद्धाक केंद्र अछि से कहबा मे कनियो असौकर्य नहि आ तकर गवाही ई लोकक भीड़ अछि से अपने लोकनि सेहो देख रहल हैब। एहि स्थानक सम्बन्धमे जनश्रुति ई छै जे एहिठाम एकटा विशाल पीपरक गाछ रहै जे अचाचक सुखा गेल आ तकरा बाद ओकर जड़िमे सँ एकटा शिवलिंग निकलल छल। वएह शिवलिंगक पूजा बाबा थानेश्वरनाथ महादेवक रूपमे होबऽ लागल। जेँ कि ई मन्दिर थाना परिसरक लगीचमे अछि तेँ एहि महादेवक नाम थानेश्वरनाथ पड़ि गेल। से बड़ा मनोरम आ पवित्र स्थान छै ई। तेँ हम आग्रह करब जे जँ अहाँके समस्तीपुर अयबाक संयोग लगैत अछि तऽ एहि स्थान पर आबि बाबाक दर्शन अवश्य करी। हर हर महादेव।